नमस्कार, हम बौआ का अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत करै छी। आइ हम अपने सबके बता दी जे दरभंगा एयरपोर्ट के नया रास्ता चालू भऽ गेल। दरभंगा एयरपोर्ट पर यात्री सबके आब पहुँचे में पहिने के अपेक्षा आब बहुत आसान भऽ गेल। पहिने यात्री सबके लंबा दूरी पैदल यात्रा कऽ कऽ दरभंगा एयरपोर्ट पहुँचे छलथि, आब ई यात्रा काफी आसान भऽ गेल। दरभंगा एयरपोर्ट पे कनेक्टिंग ब्रिज जे छै से चालू भऽ गेल। अदअसल किछु महीना पहिने बनि कऽ तैयार एयरपोर्ट के नया रास्ता जे छै आब चालू भेलै। जेनाकि आइ ई रास्ता के उद्घाटन एहिसँ 4 महीना पहिने भऽ गेल छल, लेकिन किछु फिनिशिंग नहि भेला के कारण ई रास्ता बंद छल, मगर आब जे छै रास्ता चालू भऽ गेल। दरभंगा एयरपोर्ट के टर्मिनल भवन तक जाय में यात्री सबके दरभंगा एयरबेस के मेन गेट से 300 मीटर पैदल चढ़ऽ पड़ै छलनि, मगर आब ई जे छै काफी आसान भऽ गेलै, कियाकि आब नवका रास्ता जे छै कनेक्टिंग ब्रिज चालू भऽ गेलै। आब यात्री सबके सिर्फ 70 मीटर चलि कऽ टर्मिनल पर पहुँच जेता। नवका रास्ता पर प्रवेश द्वार के रास्ता पर सेट सेहो बनि कऽ तैयार अछि, जाहिसँ कि यात्री सबके धूप आ पानि बारिश सँ बचि सकै छथि। ई रास्ता चालू भेलासँ दरभंगा एयरपोर्ट पर यात्री सब बहुत प्रसन्न देखाई दऽ रहल छथि। पहिने एयरपोर्ट पर जांच प्रक्रिया में लंबा इंतजार करे पर बच्चा और बुजुर्ग सब धूप आ बारिश में खड़ा होय सँ परेशान भऽ जाइ छलथि, मगर आब ई कनेक्टिंग ब्रिज बनला सँ ई परेशानी बहुत आसान भऽ गेल। यात्री सबके सुविधा के लेल पूर्ण निर्माण विभाग के ओर से 21 मीटर लंबा और 12 मीटर चौड़ा कनेक्टिंग ब्रिज के निर्माण करायल गेल। दुनू तरफ पैदल चले के लेल यात्री सबके 1.5 मीटर पैदल चौड़क बना कऽ तैयार भेल। दुनू तरफ यात्री सबके पैदल चले के लेल 1.5 मीटर चौड़ा पथ बनायल गेल अछि, जाहिसँ कि आब आबै और जाय वाला यात्री सबके सुविधा होय। कनेक्टिंग ब्रिज के निर्माण के काज 5 महीना में पूरा भेल। दरभंगा एयरपोर्ट पर यात्री सबके आब पहुँचे में पहिने के अपेक्षा काफी आसान भऽ गेल। पहिने यात्री सबके लंबा दूरी पैदल चलि कऽ यात्री सब दरभंगा एयरपोर्ट टर्मिनल पहुँचे छलथि, मगर आब ई काफी आसान भऽ गेल। दरभंगा एयरपोर्ट के कनेक्टिंग ब्रिज चालू भेलासँ अदअसल किछु महीना पहिने बनि कऽ तैयार दरभंगा एयरपोर्ट के नया रास्ता आब चालू भेला। जेनाकि एहि रास्ता के उद्घाटन आइसँ 4 महीना पहिने भेल छल, लेकिन किछु फिनिशिंग नहि भेला के कारण रास्ता बंद छल, आब ई चालू भऽ गेल। जो अपने सबके ई रिपोर्ट नीक लागल हुए तऽ अपने सब जे फेसबुक पर देखै छी हुनका आग्रह फेसबुक पेज के लाइक, कमेंट और शेयर जरूर करब। संगे जे यूट्यूब पर देखै छी हुनको से आग्रह कि यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करब, वीडियो के बेसी से बेसी शेयर करब और लाइक आ कमेंट कऽ कऽ जरूर कहब जे अपने सबके केहन लागल। इएह के संग हम बौआ का मिथिला समाचार टीवी।